राति के 10:30 भऽ रहल है और देखियौ मम्मी आ बौआ सब क्रिकेट देख रहल है और एही के साथ जे छै इंडिया फाइनल पहुंच गेलै की बौआ? हाँ। जय हिंद, जय भारत माता की जय हो। और आब जे छै सीधे फाइनल हेतै, फाइनल के हमसब अब पूरा आनंद लेबै, पूरा मैच देखबै, फाइनलो जीततै इंडिया। प्रणाम सब गोटा के, हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल कुणाल झा ब्लॉग्स पर। तऽ और देखियौ फिलहाल अखन जे दिन के 11 बाजि रहल है। आइ देखियौ हमरा साथ हमर छोट बौओ है, ब्लॉग में साथे छै। हेलो करियौ बौआ सबके। हेलो। तऽ अखन जे हमसब जा रहल छी, आइ भरदुतिया छै, बहुत शुभ दिन छै। तऽ जते बहिन छथिन, जते भाई बहिन छथिन, सबके जे छै शुभकामना दै छी, भाई दूज के बहुत बहुत शुभकामना। तऽ हमर तऽ अपन कोनो बहिन नहि यऽ, अपन हमर कोनो बस दू भाय छी, लेकिन हमर सबके दीदी एगो छथिन, मधु दीदी बगलमे, ओ हमरा सबके भाई दूज जे छथिन आइ पूजथिन। आ एकटा आओर हमरे सबके गाममे छथिन काजल दीदी, ओहो पूजथिन। तऽ हमसब पहिले जा रहल छी काजल दीदी ओतऽ भरदुतिया पूजाबऽ। चलू अहूँ सबके लऽ चलै छी। एकटा बात आओर अहाँ सबके कहऽ चाहै छी, आइ जे छै इंडिया के सेमीफाइनल छै न्यूजीलैंड साथे। याद हैत अहाँ सब गोटाके 2019 में केना हरेने रहै अपन भारत के। आइ फेर बदला लेबऽके मौका आइ। तऽ भगवानके कहै छियनि जे आइ जे छै से इंडिया जरूर से जरूर जीते। आ आइ जीत गेलै तऽ सीधे फाइनलमे जेतै। जहिया फाइनल जीतलै ओहि दिन फेर एगो भयानक ब्लॉग बनेबै, खूब फटक्का फोड़बै, खूब मस्ती हेतै। तऽ हे भगवान आइ जीत जाय, इएह अहाँसँ कामना करै छी। तऽ अहूँ सब मनबियौ आइ इंडिया जीत जाय। संजय भाईजी छथिन। आइ फाइनल जीत जेतै एकदम। आ जीतते ने संजय भाईजी? आइ मैच 2 बजे से देखबै। एकदम जीतते, एकदम जीतबे करते। आ बदला लेबक 19 में हरेने रहे अपन इंडिया के, आइ न्यूजीलैंड के बैंड बजेतै इंडिया। रोहित शर्मा, विराट कोहली तऽ फोड़ि देतै यार। की बौआ आ जीतते ने? विराट कोहली के फैन छै बौआ हमर। आबि गेलै हैया काजल दीदी के घर। भरदुतिया पूजा लेलहुँ हँ। देखियौ आब छै लड्डू, बहिन के प्रसादी। की बौआ, बौआ दऽ रहल है। देखियौ काजल दीदी की सब बनेलखिन हँ, पूरी, सेवई, आलू कोबी के सब्जी। तऽ सबके हैप्पी दूज। तऽ चलू भोजन दिए, आब एकर बाद मधुओ दीदी ओतऽ जायके छै। हैया एकर नाम की छौ? नाम आनंद। एकर नाम छै आनंद। सबसँ बदमाश बच्चा छै गाँवमे, भरि दिन खाली बदमाशी करैत रहत। किया तऽ बदमाशी किया करै छी रे? सब देखै छौ बौआ। तते भोजन आइ दऽ देली हँ पेटमे जे आब एकटा आओर दीदी ओतऽ जे छथिन, मधु दीदी ओतऽ, पता नहि ओतऽ भोजन कयल हेतै कि नहि। ओतौ भोजन जे छै भोजनके प्रबन्ध जे छै आब बुझाइए नहि खायल। की बौआ बड्ड खा लेलहुँ ने, हालत खराब है। आर एकटा बौआके हम अहाँके देखेबतहुँ, प्रकाश बाजीके बौआ छै, बहुत प्यारा छै, लेकिन बौआके कनि अहाँके जे छलै सुतल छलै बौआ, ताहि दुआरे नहि देखा पेलहुँ। तऽ चलू आब देखै छी मधु दीदी ओतऽ जाकऽ खायल होइ छै कि नहि। बहुत ज्यादा बहुत सुन्दर खाना जे छथिन खुआ देलखिन हँ दीदी, बहुत हालत खराब है। तऽ देख सकै छी अखन जे 1:25 भऽ रहल है दिन के, और भऽ गेलै दुनू दीदी ओतऽसँ जे छै भरदुतिया हमसब पुजबा लेलहुँ। आ आब जे छै अहाँके 2 बजे अहाँके जे छै मैच शुरू भऽ जेतै। देखियौ रातिके 7:30 भऽ रहल है। जा रहल छी, भगवान पूजा छै हमर कक्का ओतऽ, विनोद कक्का ओहिठाम छै। जाइ छी कनि प्रसाद पिअ लेल। हमर एगो दोस्त आओर आयल है झुनू, बहुत मतलब बाहर गेल छलै। चलू अहाँ ओकरो सबसँ भेंट कऽ लेब। हैया देखियौ झुनू जी के। चलू अब। की झुनू जी, हेलो करियौ। हेलो। कहिया एलहुँ? बस दिवाली से एक दिन पहले एलहुँ। दीपा बहुत दिन के बाद झुनू जी एलथि गाँव में। तऽ चलू आब चलै छी सीधे पूजा में। इएह घर में पूजा है, विनोद काका के घर में। एम्हर देखियौ बच्चा सबके सब प्रसादी पीबै एलै। एकरा नाम छै छोटू। की छोटू? इहो बाहरे चलि गेल रहै, बहुत दिन पर आयल है। शुभम शिवम बौआ हैया। अखन पूजा भए रहल है, तकर बाद प्रसादी पीबै सबगोटा। रात के 10:30 भऽ रहल है और देखियौ मम्मी आ बौआ सब क्रिकेट देख रहल है। और एही के साथ जे छै इंडिया फाइनल पहुंच गेलै। की बौआ? हाँ, जय हिंद, जय भारत माता की जय हो। और आब जे छै सीधे फाइनल हेतै। फाइनल के हमसब अब पूरा आनंद लेबै, पूरा मैच देखबै। फाइनलो जीतते इंडिया, ओहि दिन खूब बढ़िया ब्लॉग बनतै, खूब मस्ती हेतै, खूब फटक्का फुटतै। कहियो जय हिंद, जय भारत माता की जय। एहि बेर अपन इंडिया वर्ल्ड हेतै। देख सकै छी फटक्को फूटि रहल है पीछा। मिलै छी एगो नया ब्लॉग के साथ, नया कंटेंट के साथ। वर्ल्ड कप जहिया इंडिया जीत गेल ओहि दिन बहुत फटक्का फुट, बहुत मस्ती बुआ हेतै ने, मस्ती खूब खूब मस्ती। मिलै छी नया कंटेंट के साथ, नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय मिथिला, वंदे मातरम, जय हिंद, बाय।